भइरे गेलै। आब कह न कि गाड़ी की करबै, कोन पढ़ाई करबै, तू ही कहबी, जे कहबी सएह न हेतै। बुलेट किनबै हो, बुलेट। ओ बुलेट की करबै? छोटका काका के बेटा पास भेलै तकरा अपाची कीन देलकै, हमरा बुलेटो नहि कीन देबऽ? अखन लॉकडाउन छै, अखन जे है से कोनो गाड़ी रोड पर नहि चले है। जे लोक रोड पर लऽ के जाइ छै, पुलिस बाप छीन लै छै, ताहि दुआरे गाड़ी नहि ले। अगर भरि दिन रोड खाली रहै तऽ सिखबो तऽ करबै ने। आँय। बाप रौ बाप, छौड़ा सबके कहू सोच कऽ जे आगू छोड़ा पढ़तै लिखतै, डॉक्टर इंजीनियर ओवरसियर बनतै, कपारेमे नहि लिखल छै, कहै छै बुलेट किनबै। कनि हमरो से पूछो की करतै, पूछो कनि। तू की करबै? बाप रौ बाप, छोड़ा के जेना कते उतान मारै छै अखने बियाह के पढ़ लिख ने पढ़ लिख। हाँ। दुनू के कहिना आई कुछ नहि फुराइ बौआ। बियाह शादी तऽ सबके एकटा लिखले छै। आँय, अखन पढ़बे लिखबे से नहि हेतौ? पढ़बे लिखबे चिकन कनिया भेटतौ, नौकरी चाकरी हेतौ। नहीं हो बाबू, पहले छोकरी तब नौकरी। बाप रौ बाप, कुछ नहि फुरैया। की जमाना चलि एलै? आँय, इएह तऽ सुनि रहल छी। कुछ नहि फुराइया। ई लॉकडाउन कोरोना गेलै भार में, हम करबै बियाह एहि साल में, हम करबै बियाह एहि साल में। श्यामलाल जी। हाँ भाई रामलाल। बड़ा माथा पे हाथ देने छी यौ, की सोचि रहल छी? बैठू बैठू, कहै छी। अच्छा कहियौ कहियौ। यौ की कहू, काल्हि तऽ छौड़ा कहबे केलक जे हम बियाह करब, मुदा राति से तऽ लीला लगा के राखि देने छी। छोरा बड़ चिकन चिकन गीत गबै छला कोरोना पर यौ। सुनू। की गीत गाओ? कहिया लॉकडाउन आई, कोरोना बीमारी जाओ भाड़ में, हम करबे करब बियाह एहि साल में। कतबो समझौलियै, रौ बौआ, बड़ खुशी भेल जे मैट्रिक पास भेला, पढ़ लिख कम से कम इंटरो पढ़ि ले तब आ तब एक बियाह तऽ एकटा सबके लिखले छै, करा देबौ बियाह। एकदम एकदम। लेकिन बुझैके लेल तैयार नहि यऽ। रातिमे घरमे खाना नहि खेलक आ कहैया जा धरि हमर बियाह नहि करेबऽ ता धरि घरमे खाना नहि खेबऽ। यौ हमरा तऽ बुझाइया कि अहाँ एगो पहिल इंसान छी जे बेटा नहि बाप जेबै। तऽ एना करू, आब की कते दिन टेंशन लेब? हमरो बड़ा टेंशन रहैया कि श्यामलाल जी केना है नहि है, ताहि दुआरे कहलियै कनि भेंट कऽ लै छी। एना करू ने, एकटा कुटुम्ब देखल छै। कतहु भेटल देखल अछि? एकदम छै एकटा मधुबनीमे, आ अहीं जकाँ ओहो औतायल छै। लगाउ लगाउ जोगाड़ लगाउ, की करबै? देखिए आब पूछै छियै कतहु सेट भेलै कि नहि, अगर नहि भेल हेतै तऽ बुला लेबै। लगाउ। लगबै छी, कनि स्पीकर बढ़ाइए दै छियै, सुनबै। लगाउ। कोरोना वायरस या कोविड 19 से आज पूरा देश लड़ रहा है, पर याद रहे, हमें बीमारी से लड़ना है, बीमार से नहीं। हेलो बालभोकन जी यौ, प्रणाम प्रणाम। हेयौ कहलू बचिया के जे कतौ सेट टेट भेलै अपने के? अच्छा तऽ एना सुनू ने, एकटा छै हमरे पार्टनर श्यामलाल जी, तऽ हुनकर बचबा छै आ बड़ा सुन्दर छै, आ सबकिछु बड़ा नीक छै, पढ़ल लिखल छै, व्यवहार सब नीक छै। तऽ एना करियौ ने, काल्हि अपने अबियौ ने, टाइम दियौ। हँ काल्हि अबियौ ने, कखनो टाइम दियौ। अखन हमसब छी, सोचै छी कि अखन जे हइ से कऽ दैतियै, ठीक रहितै। अखन फ्री छियै ने? हँ एना हमसब धरफड़ायल नहि छी, बुझलियै की? हँ लेकिन हमरा सब बुझै छी कनि अखन जे छै फ्री आदमी छी, तऽ कऽ लेबै तऽ निचेन भऽ जेबै। 11 बजे ने? हँ ठीक छै ठीक छै श्यामलाल जी, 11 बजे कहलहुँ। ठीक छै, आब हँ, ठीक छै ठीक छै, रखू, प्रणाम। काल्हि 11 बजे तैयार रहबै। ठीक छै, चलू काल्हि 11 बजे अबऽ दी। की करबै, करा दै छी। रामलाल जी, कहलिए कुटुम्ब सब औते, 11 बजे के टाइम देने छल, 12 बज गेलै, अखन तक नहि आयल यौ। हँ यौ, टाइम तऽ छलै 11 बजे के, लेकिन अबैत हेतै, देखियौ भऽ सकैए कनि। हाँ हाँ, हमरो बुझाइए रस्ते में हेतै। अबिते हेतै। रौ बौआ, सुन सुन की सुन। बाबूजी? कहलियो कुटुम्ब सब आइ तोरा देखै लए आबै छौ, से जो साबुन लऽ कऽ नहा धो के तैयार भऽ जो। हम तऽ भोरे से नहा धो के तैयार छियै। नहेलही? हाँ। अच्छा जो गाम पर मम्मी के कहे चाय ताय बनौतो ताबे, जो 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 जो। यो घरवाली छियै यौ। आओ आओ, अहीं सबके पेड़ा तकै छलियै। बैठू बैठू बैठू। ए बड़ा लेट कऽ देलियै, 11 बजे कहने छलियै आयब, 1 बजि गेलै। की कहू, लॉकडाउन में फंसि गेलै, एहि दुआरे लेट भऽ गेलै। ओ हो हो हो, अच्छा अच्छा, कोई बात नहीं, बैठू। आ देखे ने बुआ सबके कनि चाय पान बनतै। बौआ हीरो, कनि चाय ताय मंगबा मंगबा मंगबा, चाय ताय मंगबा। देखो मेहमान सब एलखिन या। ली ली दियौ। लिअ लिअ, पकड़ू चाय। दियौ दियौ दियौ। लियौ, अपनो लियौ। देखियौ इएह हमर घर छियै, बुझलियै? घर सब पसन्द अछि कि नहि? घर तऽ बड़ा सुन्दर यऽ। हँ, इएह घर छियै। चलू चाय पान तऽ होइते रहतै, लड़का के बोलाउ, जाइके छै, बड़ी लेट भऽ जेतै, पुलिस वाला फेर तऽ कहै छियै रास्ता मे पकड़ि ले हे, जल्दी बोलाउ। हँ हँ, कियाक नहि, कियाक नहि। बौआ जा कनि बौआ कहाँ तैयार भऽ कऽ औतै, हीरो हीरो के कनि बजबऽ जल्दी। जा रे जा, बजा के लाबऽ। प्रणाम प्रणाम। यहाँ छी, यहाँ छी बचबा, बड़ा संस्कार। पुछियौ जे सब पुछबाक अछि से। की नाम भेल? ये हीरो हीरालाल। पापाजी के की नाम भेल? यहाँ हमर बाबूजी श्यामलाल। घर कतऽ अछि? ई अपना बाबूजी के दलान में बैठल छियै कि यहाँ हमर घर छियै।